जय सीताराम। हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा सब ब्रह्मचार्य आश्रम लगमा में छी और एहिठाम पाछा में भगवान सीताराम के राम दरबार अपने सब देख रहल छियै और भगवान के ई अपूर्व स्वरूप जे छै से अपने सबके देखना जा रहल अइ। और आइ जे छै से प्रतिमा के प्राण प्रतिष्ठा छलनि हेँ। प्राण प्रतिष्ठा भेलाके बाद ई जे जगह छै ई अपन अलौकिक स्वरूपके जे छै से प्रदान कऽ गेलैए। और अति विष्णु महायज्ञके सङ्गे सङ्गे जे लक्षचण्डी महायज्ञ एहिठाम कयल जा रहल छै तकर जे छटा छै ओकर आइ शुभारम्भ। और एहि शुभारम्भके अवसर पर भक्तक जे भीड़ छै एहिठाम से की कहि सकै छी, भक्त सबके आवागमन एहिठामसँ शुरू भऽ गेलनि हेँ। बेर बेर कहि रहल छी जे एकटा कुम्भक समापन हमरा सब केबे केलहुँ हेँ और ओहिके तुरन्त बाद जे छै से मिथिलामे एकटा यज्ञ रूपी कुम्भ हमरा सबके देखना जा रहल अइ। और ओहिठाम जखन मिथिलाके जनक लली और हमरा सभक दूल्हा सरकार एहिठाम छथि, ताहिके बाद मिथिलाके भागिन हनुमान जी एहिठाम छथिन, शेषावतार लक्ष्मण जी एहिठाम छथि, तऽ ई अपूर्व रूप जे छै से हमरा सबके अद्भुत, अलौकिक, अकल्पनीय, अविश्वसनीय जे छै और चमत्कृत करैवला एकटा भान करा रहल अइ, अनुभूति करा रहल अइ। ई बड़ा दिव्यतम जे छै से ई मन्दिरके निर्माण कयल गेलैए। और एहि राम दरबारके ई बीच ठीक दहिना साइड जे छै से पद्मनाभ स्वामीके शेषनाग पर जे छै से भगवान विष्णु सूतल छथि, निद्रामे छथि, अर्थात चतुर्मासके जे हुनकर जे निद्रामे वास करैत छथि, तऽ से पद्मनाभ स्वामीके ओहिठाम हमरा सब दर्शन कऽ सकै छी। और ई अद्भुत अलौकिक दर्शन करैवला ई जगह छै। और जँ अपने सब एहि यज्ञमे नहि आबि रहल छी तऽ एहि वीडियो देखलाके बाद अपने सबसँ आग्रह करब जे जँ एम्हर होइ, मिथिलामे होइ, तऽ निश्चित रूपसँ जे छै से अपने सब लगमा आउ आओर आबिकऽ एहिठाम सीतारामके दर्शन करू। ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से एहिठाम भगवान विष्णुके जे ओ स्वरूप छनि ताहि स्वरूपके दर्शन करू। एहि यज्ञमे जे छै जाहि तरहेँ अपन सहयोग दऽ सकै छियै, तन मन धन, ओ सहयोग दऽ कऽ जे छै से बौआ भगवानके सरकारके हाथके जे छै से आओर मजबूत करियनि। कारण एहि दुआरे जे हमरा लगैए पछिला 4 दशकमे अपना ओहिठाम खास कऽ मधुबनी दरभंगामे लक्षचण्डी यज्ञ नहि भेल छलै। भोला बाबू जे केने छलाह हे घोंघरडीहामे, ताहिके बाद इएह ठाम ई लक्षचण्डी यज्ञ भऽ रहल छै। तऽ एहि लक्षचण्डी यज्ञके सङ्गे सङ्गे अतिविष्णु यज्ञ, अतिविष्णु यज्ञ एहि दुआरे जे एहिठाम सीतारामके प्रतिमाके स्थापना छलनि हेँ, तऽ प्राण प्रतिष्ठाके बाद एहिठाम दुनू जे प्रतिमा छथिन हुनकर अद्भुत अलौकिक हमरा सब दर्शन कऽ रहल छी। भक्तक भीड़ लगातार छनि। हम सहयोगी कहबनि जे कने एक बेर कने कैमरा पैन कऽ कऽ कने एक बेर देखा देथिन, चूँकि जाहि स्तरसँ भक्तक एहिठाम हुजूम छनि से हम सहयोगी कहबनि कनेक एक रति देखा दैके लेल। आओर बड़ा हर्षोल्लासित जे छै से भऽ रहल छथि लोकसब। कने कालके लेल जे छै से हमरा सब हिनका सबके रोकि देने छलियनि हेँ, चूँकि रिपोर्टिंग छलै, मुदा आब भक्तके बहुत देर तक ठहरा कऽ जे छै से नहि रोकबाक चाही। कारण एहि दुआरे जे सब गोटा एहिठाम दर्शन करबाक लेल आयल छथि आओर एहि अद्भुत अलौकिक स्वरूपके जे छै से सब गोटा नैना विराम करऽ चाहैत छथि। आओर बात जखन अपन जनक ललीके होइ, बात जखन दुल्हा सरकारके होइन, तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमरा सब आओर आह्लादित होइ छी। कारण ई अपन जमायके जे छै, ई अपन पाहुनके जे छै, अपन दुल्हा सरकारके ई सम्मान देबाक, ई हुनका पूजा करबाक, हुनकर वन्दन करबाक, हुनकर अर्चन करबाक जे छै से हमरा सभक समय अइ। आओर एहिके सङ्गे सङ्गे जे छै से अपन जनक ललीके, अपन मिथिलाक जे भागिन छथि हनुमान जीके, तिनका हमरा सब चरण वन्दन कऽ रहल छियनि, तिनकर पूजा कऽ रहल छियनि, अर्चना कऽ रहल छियनि। पुनः एक बेर अपनो दिससँ अहाँ सबके आग्रह कऽ रहल छी जे अपने सब जे एहि जगहपर अबैत छी तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहि मन्दिरपर आउ, भगवानके दर्शन करू। आओर एहिके सङ्गे सङ्गे जे छै से एहि यज्ञमे जाहि हिसाबसँ होइ, दैहिक, दैविक, भौतिक जे कोनो चीज छै, जाहि रूपे जे छै से अपन सहयोग एहिमे कऽ सकै छी, आर्थिक, मानसिक, शारीरिक जे सहयोग छै से सहयोग दऽ कऽ जे छै से यज्ञके पूर्णाहुतिके दिस अग्रसरित करी आओर निर्विघ्नतापूर्वक जे छै से एहि यज्ञके सफल बनेबामे अपन योगदान दी। हमरा सब लगातार एहिठाम बनल छी आओर एक एकटा अपडेट लऽ कऽ जे छै से अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। ता धरि बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।